ले जेबै ये जनकपुर वाली ले जेबै। कथी बेचै छी बौआ? जनकपुर वाली क लोक कहू मानुस बेचलक है। हाँ, हमर सामान जे किछो करबे तोरा ते मतलब छ, लेबी त ले, नहीं लेबी त। ए, बकलेल छ। की भेलै? मनुष्य मनुष्य के बेचै छ। बियाह में एक टका नहीं देले जकर बाप बला भए गेल छै। हे, दे दे बौआ हमरे, हमरा कोई न छै। हे, हमरे दे राखब। बात बुझै छ नहीं ने, बियाह वाला बात करे छै, एकटा टका नहीं देलकै। या मनुष्य छी कि कथी छियै? गाम गाम बोलल फिरे छै, बेचने फिरे छै, लाज नहीं लागै छै? कथी के लाज लगतै? बियाह टका करे में तोरा बड़ नीक लागलक, आ अखनी बेचना फिरे छै। ए, एकरा टका बला देबा। भेल छै, अपने लए लेबै हम। हम दे रखबै, कोई न छै हमरा। लोग अंगना में की कहते नहीं कहते तकर लाज छौ? ई जा बाई छै से बुझै छी, ई पागल छै। तू केहन ने जना भला आदमी। ए, तू पागल आदमी छ। ला तऽ 10 टका। एहिठिना लोग सुनतो तऽ की कहतो तोरा? की कहते? शरम लाग जाइ छै। टका चाही टका। अहाँके घर में काम करे वाला चाही ना? हाँ। हाँ, तऽ अहाँ पैसा खाली दऽ ने दियौ, अहाँके काम करे वाला मिल जायत। कते पैसा लेबी? कहियौ ना। 3 लाख। 3 लाख नहीं देबो बुझली, 2 लाख देबो, दे दे हमरे। 2 लाख? हाँ, 2 लाख देबो। मुँह केहन तितरस लगै छौ। दू तोहर मुँह लाख बड़ दै छी। मीठ रस लगै छौ। तोरा एको रत्ती बाजै के तमीज नहीं छ की? हैं? आ तोरा कनिया के बड़ तमीज छ, एहन सुंदर कनिया जे देबा ओहि ना। ए, तऽ 2 लाख कनिए भेला। एहन सुंदर कनिया छ तऽ तू घर में राखतिह ना, ई गाम गाम बाजार बाजार बुलल फिरे छ, जनकपुर वाली लेबा, हे जनकपुर वाली लेबै, ये कथी छियै? हे, लेला छै तऽ ले, नहीं लेला छै तऽ एना फटा जकाँ के बाजि। हम फटा कि तू फटा? ए, हे, हटा, छोड़, नहीं लेबी। अरे सुन, ओ 2 लाख बेसी भए गेल, हमरा कोई नहीं छै बौआ, दे दे हमरे, हम ध्यान राखबै। 2 लाख कनिए अरे, भेला। 2.5 लाख से एकटा टका कम नहीं लेबो। हम 2 लाख देबो। आ मैया, हाँ। 1 लाख तू 10,000 टका दे दही, तोरा हम काम करे वाला 1 नंबर देबो। की? हमरा से गप कर ना मियां, हम 10,000 रुपया देब, लेकिन नीक काम करे वाला देबो। ए! ए, मियां, एना सच्चा कथी ला छियौ। बतियाइ छौ? उ तऽ ठीके कहै छ। ठीक के ने कहै छै, सामान हमर छै, हम बुझबै ना। और सामान छै तऽ घर में राखते कि बेचना? बेचना बतिया? फुर्ती। नहीं लेबी? लेबै ना। तऽ पैसा ला। 10,000 टका दियौ। काल्हि देबो पैसा। 10,000 टका घुरा के घर ने ने जेबो फेर। ए, साँझ पड़ि गेलै, बैंक बंद भए गेलै बुझली। काल्हि तू आबिह, तोरा 2 लाख रुपया हम गनि देबो। गनि देबी? हाँ, पक्का गनि देबो 2 लाख रुपया। तऽ नहि लए जेबै घुरा के? ना, हमरा दए दे, कोई नहि छै, हम काम करै लए, हमरा बर्तन आर मोलै लए, भनसा भात करै लए, दए दे। 10,000 टका दै ना खाली मात्रे। ककरा? 10,000 टका दै ना हमरा। अच्छा, चुप रह। ई चुपचाप रहो। ए, तू ओना के बतियाइ छौ? उ 10,000 में तैयार भए गेलै, तू फदर फदर करै छौ। अरे, चुपचाप खा रहो, परफेक्ट। ए, पागल भए गेली या? चुप। एहन सुंदर सामान बेचबे 10,000 का? ए, ई पहिने चुप हो, इतना नहीं बोलो, ई चुपचाप रहो, हम गप गप करै छी। 10,000 टका दे ना मियां। हैया ले, 10,000 दै छियौ। मैया। हाँ। ई भगलो तोहर नौकर बा। हम ई बाजार खसुआ हमरा बेचायल छै जनकपुर वाली के। तोरा सजन के तो जनकपुर वाली 2 रुपया में जाके बेच देतौ, उ त हमसे ओतऽ से ना बेचलियो। केना के बेच ले छी देखै छै, हमरा बाजार नहीं आबै छ। ए, बाजार खसुआ तोरा तऽ पैसा 10,000 तो लग में ले चुकल लेलियौ। छियो, आप कथी बजबी मैया गे? हाँ। एकरा पकड़ी भक्तू न त हम बाबा, जाइ छी। बाबा। चल। अये जनकपुर वाले। आब एकरा से सब काम आब कराबो। तोरा भनसा करेबो, कुल्हा निपेबो, बर्तन बोलेबो, अंगना बढ़ेबो, बाबा, गोबर उठेबो, ये केना बहाली बढ़िया करेबो। छलै मैया के छोड़ दे बाबा। बेचल है, बेचल है, आब तोरे बेच लेलको, चल आइ सबटा काम कर। आब अरे मैया ई छोड़ दे। हरो जोतै, कोदारिओ फाड़तै, ट्रैक्टरो जोतै। तोरा बेच लेलको, तू बेचे ले चलली, तोरा से चला के तोर घर चली चल, बना बेच लेलको। साइकिल पकड़। साइकिल पकड़। नहि छोड़बो, 10,000 रुपया लए 10,000 लेलको, रुपया लए के जनकपुर चलो। वाली तोहर। हम अपना बाप से केटा बेटा छी मैया के? एकेटा रह कि दुइएटा रह, चल। चल। आब नौकरी हमरा लग जिंदगी भर का। 10,000 रुपया अगला जिंदगी भर काम कराता। चल काम कर। बेचे ले निकल ले जनकपुर 10,000 वाली, रुपया हमर जनकपुर वाली फुकट के आबै छै। हल्ला करै छलै। तोरा बेच लेलको जनकपुर वाली, चल। चल, साइकिल साइकिल पकड़, अगर सब साइकिल काम पकड़ो। छै हुनका हमरा घर में। चल। चल हमर घर। अगर साइकिलो लए लै छी। नमस्कार दर्शक बिन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष उपस्थित भऽ गेल छी और अहाँ सब अखन जे वीडियो देख लिअ, वास्तवमे ई सब अपना समाजके लेल एकटा बहुत बड़का घृणा वाला बात छै जे अहाँ सब देखैत होबी अखन गाय माल के तरह अभी आदमियों सबके बेच बिखन होइ छै। ताहि लऽ कऽ दर्शक बिन, जँ एहन कोनो घटना भऽ रहल यऽ तऽ अहाँ सब जाकऽ ओहि घटना पर रोक लगाबी, कैला कि मानव जीवन बहुत अनमोल जीवन ये। तैं लऽ कऽ एगो मानव भऽ कऽ दोसर मानवके तिरस्कार नहि करियौ, ओकरा बेच बिखन कऽ कऽ ओकर जिंदगी बर्बाद नहि करियौ। तैं लऽ कऽ दर्शक बिन, यदि अपने सबके हमरा सबके कॉमेडी वीडियो यूट्यूब पर के मैथिली खुशी चैनल पर के नीक लागैया, दर्शक बिन सब्सक्राइब करू हमरा चैनलके और लाइक करू, और जब कोनो सलाह सुझाव प्रतिक्रिया देबऽ चाहै छी तऽ हमरा सबके कमेंट बॉक्समे सेहो अपन सलाह सुझाव लिख कऽ पठा सकै छी जी। धन्यवाद।